नमस्ते, हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन हम एलहुँ हँ सातम दिनके कथा, बाल बसन्तके कथा लऽ कऽ एलहुँ हँ, जे सुनू अहाँसभ आओर कहब केहन लागैए कमेन्ट द्वारा। जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेन्ट जरूर करब। जे कोइ चैनलपर नया आयल छी जरूर सब्सक्राइब करब, सभ कोइसँ आग्रह अछि। तऽ सुनू बाल बसन्तके कथा जे सातम दिनमे होइ अछि। तऽ एकटा गाममे से एकटा बूढ़ी रहथिन, तऽ ओहि बूढ़ीके सातटा बेटा रहनि की, तऽ सातो बेटाके बियाह केलखिन। सातो बेटाके बियाह केलखिन तऽ सभ बेटा पुतोहुसँ बहुत नीक घर बरसँ घरसँ रहनि। छोटकी पुतोहु जे रहै से कनि गरीब घरसँ रहथिन, हुनका नैहरोमे नहि कोइ पूछ पाछ करै। बियाह दान केलखिन कहुना कऽ कऽ, तऽ हिनको लग जे एलखिन तऽ इहो बड्ड दुःख देथिन बूढ़ी। सारा चौका बर्तन घर दुआरि सभटा करबथिन आ खाओ पियै लए भरि पेट कहियो नहि खाय लए देथिन। जे बचल खुचल कनि मनि होइ तऽ खाय लए देथिन, नहि तऽ भुखले राखि देथिन। एहि रूपे हुनका किछु दिनके बाद हुनका पेटमे बच्चा भऽ गेलनि कनिआँके। कनिआँके जे पेटमे बच्चा भेलै तऽ ओ एक राति अपना घरवलासँ कहलखिन कि हमरा बड्ड मोन करैए जे कनि खीर आ पूरी खैतहुँ कहि कऽ। तऽ कहलखिन जे ठीक छै, काल्हिखन जे अहाँ खेतपर हमर अथी लऽ कऽ आयब तऽ अहाँ खीरे पूरी लऽ कऽ बनबा कऽ लायब आ ओहिमे सँ अहाँ खा लेब। तऽ कहलखिन कि से आब हम कहबै तऽ तऽ नहि बनेथिन माँ अहाँके। तऽ ओ जाय लगलखिन जखन हुनकर घरवला, तऽ ओ अपना मायसँ कहलखिन जे आइ हम जाइ छी जे खेतपर तऽ कनिआँके हाथे तू खीर पूरी बना कऽ पठबिहे, हम आइ उएह खायब। बूढ़ी कहलखिन ठीक छै, लेकिन बूढ़ी तऽ बदमाश रहथिन। हुनका मोनमे भेलै जे कहीँ कनिएके तऽ नहि मोन छै खीर पूरी खायके, अपन नाम कहि कऽ कहैए, तऽ बेटाके बात तऽ मानऽ पड़त। तऽ ओ की केलखिन, खीर पूरी बना देलखिन। खीर पूरी जखन बना कऽ आ सभटा बान्हि छानि कऽ देलखिन तऽ बूढ़ी की केलखिन, बेटाके जी अथी पुतहुके जीपर कागके से चित्र बना देलखिन। जे चित्र बना देलखिन जे ओहिठाम जे अगर खायत तऽ ई चित्र मेटा जेतै आ नहि खायत तऽ चित्र रहबे करतै। तऽ कनिआँ अपन खाना लऽ कऽ आ गेलखिन। गेलखिन, घरवलाके देलखिन तऽ कहलखिन जे खा लिअ, अहीँके मोन लागल छलए। तऽ कहलखिन हम तऽ नहि खा सकै छी। तऽ कहलखिन किया नहि खायब, अहाँके मोन लागल छलए खीर पूरीके तऽ खा लिअ। तऽ कहै छथिन हम केना खायब, देखू अहाँके माय हमरा जीहपर की पारि देने छथि। देखलखिन कागके चित्र पारल छै, तऽ की करथुन। तऽ बेटा कहलखिन एना करू, अहाँ एहि खानाके कोनो एकटा पत्ता तत्तामे लपेटि कऽ कतहु साइडमे राखि लिअ आ नहा कऽ बहाना कहि कऽ आयब आ खा लेब अहाँ। तऽ कनिआँ ओहिना सोचलथि। तऽ ओ की केलखिन, एकटा पलासके पत्तामे से खीर पूरीके मोड़ि कऽ आ पोखरि मोहारपर पीपरके गाछ रहै, ओहि धोधरिमे से घुसिया देलखिन। धोधरिमे घुसिया देलखिन आ घुसिया कऽ ई अङ्गना एलखिन। अङ्गना एलखिन तऽ साउसके देख साउस कहलकनि जे देखू जी जी देखेलखिन तऽ कौआके चित्र पारल हइ। तऽ कहलखिन आब जा कऽ मेटा लिअ गऽ। मेटा लेलखिन, घरके काम धन्धा कऽ कऽ नहाय लए गेलखिन पोखरिपर। नहा सुना कऽ आ सोचलथि जे जाइ छी खीर पूरी खा लेबऽके लेल। ताहिसँ पहिलहे से ओहि खीर अथीमे पीपरके अथीमे धोधरि लग से एकटा नागिन रहै, जेहो हुनको पेटमे बच्चा रहै। तऽ ओकरा पेटमे जे बच्चा रहै तऽ ओकरो देखलकै खीर पूरीके सुगन्ध गेलै तऽ नागिन जा कऽ ओ सभटा खीर पूरी खा लेलखिन। ई जे गेलखिन कनिआँ तऽ देखै छथिन ओतऽ पत्ता उधियाइ आ खीर पूरी नहि अछि। बड्ड निराश भेलखिन आ निराश भऽ कऽ तखन कहै छथिन जे आशा भयो निराशा झाँझर भयो पलास, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। तीन बेर कहै छथिन आशा भयो निराशा आ झाँझर भयो पलास, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरिहन आस। फेर एक बेर कहै छथिन आशा भयो निराशा झाँझर भयो पलास आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरिहन आस। ई तीन बेर कहि कऽ आ ओहिठामसँ ओ विदा भऽ जाइ छथिन। मोन तऽ दुखाएल नहि खेलथि, लेकिन तैयो ओ जे खेलक हमर खीर पूरी तकरो भगवान आस जरूर पुरबियै, हमर आस नहि पुरल तऽ की हैत, एकर अर्थ इएह भेलै। फेर किछु दिनके बाद पोखरिमे जाइ छथिन नहाय लए तऽ दूटा पोहा से ओ लहलहाइत जाइत रहै छै। बच्चा सब देखै छै तऽ ओकरा मार मार कऽ कऽ छूटै छै। ई की करै छथिन, हिनका गोबर करसीवला छिट्टा रहै छनि हाथमे, बस छिट्टा तरमे ओ पोहाके झाँपि दै छथिन। बच्चा सब पूछै छै कि से ये काकी एतऽ एकटा साँप दूटा देखलियै अहाँ? तऽ कहलखिन नहि, हम तऽ नहि देखलहुँ हँ। बच्चा सब आगाँ बढ़ि जाइ छै, छिट्टा उघारि दै छथिन, पोहा घुरि घुसकि कऽ चलि जाइ छथिन। एहि रूपे से ओ फेर पोहाके दुनूके बचल आ ओ दुनू पोहा ओही नागिनके बच्चा भेल रहै छै। किछु दिनके बाद फेर एक दिन बर्तन माँजैत रहै छथिन तऽ फेर बच्चा सब अहिना माँजऽ लए माँजैत रहै छथिन तऽ देखै छथिन वएह दुनू पोहा घुसकि कऽ कतहु जाइ छै आ बच्चा सब ओकरा खिहारै छै। तऽ ई की करै छथिन, अपन गोझनोटा एना कऽ लऽ कऽ गोझनोटा लऽ कऽ झाँपि दै छथिन। झाँपि दै छथिन तऽ बच्चा सब फेर नहि भेटै छै तऽ चलि जाइ छै। जरि जाइ छै तऽ ओ दुनू भाय रहै छथिन तऽ कहै छथिन हुनका कनिआँके से अहाँ हमर दू बेर जान बचेलहुँ हँ आ हम जहिया गर्भमे रही तऽ हमर माँ अहाँके मतलब देल खीर पूरी तक खेलक तऽ अहाँके कोनो इच्छा अछि तऽ कहू, अहाँ जे वरदान माँगब से देब। हम दुनू बाल बसन्त भाय छी कहि कऽ तऽ हम नागक सन्तान छी नागिनके। तऽ ई कहै छथिन हमरा कथी चाही, हमरा तऽ सभ चीज देनहे छथि भगवान, एकेटा नैहराके आशा नहि पूरल अइ जे नैहरासँ लोकके केना भाय अबै छै आ बिदागरी करा कऽ लऽ जाइ छै। हमरा उएह एकटा शौख लागल अइ, तऽ आर तऽ हमरा सभ चीज भगवान देनहे छथि। कहलखिन बाल बसन्त ठीक छै, अहाँके ई आशा जरूर पूरा हैत। ओतऽसँ कहि कऽ अबै छथिन नाग बासुकी नाग लग आ नागिन लग अबै छथिन तऽ ओ सब कहानी कहै छथिन। तब कहै छथिन नागिन जे अहाँ जे हुनका वरदान देलियनि तऽ ई जरूर सफल हेतै। बासुकी नागसँ कहै छथिन जे गर्भमे हमरा रहए, हम हुनकर खीर बखरा खीर पूरी खा लेलियै, तैयो ओ हमरा श्राप नहि दऽ कऽ आशीर्वाद देलथि, आइ हमर बच्चा दुनूके बचेलथि। तऽ नहि हुनका बिदागरी करा कऽ अहाँ लाउ। तऽ ई मनुष्यके रूप धारण कऽ कऽ बाल बसन्त जाइ छथिन कनिआँके ओतऽ आ कहै छथिन जे हम हिनका नैहरसँ एलियनि, हम भाय छियै से हिनका किछु दिन लए हम नहि, हम अपन घर लऽ जाय चाहै छी, नैहर लऽ जाय चाहै छी। तऽ साउस हिनका बिदागरी कऽ दै छनि जे जाउ नैहर, जखन भाय आयला तऽ जाउ। तऽ जाइ छथिन, किछु दूर गेलापर बाल बसन्त अपन रूपमे चलि अबै छथिन आ कहै छथिन कि जे हे बहिन, अहाँ नहि डरायब, से ई नागक जहन छै लेकिन अहाँके कोइ किछु नहि करत। अहाँ जेना नैहरामे बेटी अबै छै आ स्वा बेटीके आउ भागत होइ छै, सेहे अहाँके हैत, तऽ ताहि लऽ कऽ अहाँ डरायब नहि आ अहाँ नीकसँ रहब। कहलखिन ठीक छै। ओतऽ गेलखिन तऽ नागिन अपन जेहन बेटीके आगत स्वागत होइ छै, खान पियन पीढ़ी पानि सभ चीज केलखिन, सभटा स्वागत आगत केलखिन आ कहलखिन जे अहाँ एतऽ कोनो काम राज नहि करू। अहाँ एतऽ एलहुँ हँ नैहरमे तऽ अहाँ नैहरमे खेलू कूदू, देखू सुनू, बैसू आ खाली अहाँ साँझ खनके की करब तऽ एकटा बत्ती दीप बारि कऽ आ साँझ देखा देब, बस एतबे काज अहाँ करब। बेटीके हाथसँ ओतबे नीक होइ छै, घरक काम धन्धा अहाँ नहि करब। तऽ कहलखिन ठीक छै कनिआँ। तऽ ओ साँझ जे पड़ै तऽ नाग अपन से घुमि टहलि कऽ बासुकीनाथ आ अपन एकटा कोनामे एना कऽ छत्र काटि कऽ एना कऽ बैसि जाथिन। कोनामे छत्र काटि कऽ जे बैसि जाथिन तऽ ई नहि बुझथिन जे ई नागके फन छै। हुनका की होइ जे दियौरी छै, पहिले ने डिबिया बारऽवला से माटिके एते टाटा दियौरी जकाँ रहै छै, लोक ओहिपर दीप डिबिया सब बारै छलै, तऽ हुनका सेहे बुझाइ। ओ साँझमे की करथिन, दीप बत्ती कऽ लेथिन, तेल बत्ती कऽ कऽ आ दीप की करथिन, ओहि फनपर जा कऽ एना कऽ धऽ देथिन। कनी देरके बाद गरम भऽ जाइ, हुनकर चानि जरि जानि। जरि जाय तऽ ओ नागिनके कहथिन जे देखू केहन अछि जे हमरा चानि जरा दैए, से हमरा जे बेसी खीस चढ़तै ने तऽ हम हिनका काटि लेबनि। तऽ कहलकै आहा, बेटी कहि कऽ एकरा बिदागरी करा कऽ लायल छी आ हिनका अहाँ केना कऽ काटि लेबै, एहन बात बजबो नहि करब कहि कऽ समझा दै छथिन। फेर एक दिन होइ छनि, दू दिन होइ छनि, तेसर दिन फेर अहिना करै छथिन। ताहि दिन नागिन नाग कहै छथिन जे हम आब नहि छोड़बनि, अहाँ हमरा कतबो कहब तऽ हिनका हम डसि लेबनि। तऽ नागिन कहै छथिन नहि, एतेक बड़का पाप तऽ हम अहाँके नहि करऽ देब जे बेटी कहि कऽ हम हिनका बिदागरी करेला हिनका अहाँ डसि कऽ मारि देबनि, तऽ एहिसँ नीक हम हिनका बिदागरी कऽ दै छी, हिनका सासुरके विदा कऽ। तऽ हँ, तऽ सासुरके अहाँ विदा कऽ दियौ, लेकिन हम हिनका नहि छोड़ब, हमर चानि जरा दै छथिन। तऽ ओ अपना बेटीके जकाँ हुनकर जतेक बर बिदागरीके सर सामान होइ छनि सभ चीज सभ धऽ कऽ भरि कऽ पकवान बना कऽ आ बाल बसन्तके कहै छथिन जे जाउ हिनका छोड़ि अबियौन गऽ। आ जखन जाय लगै छथिन तऽ नागिन हुनका समझाबै छथिन जे नैहरमे जायब जे अहाँ सासुरमे तऽ जखन खाना बनबैत रहब तऽ भात पहिले लोक पसौआ भात एना कऽ बनबै छलै ने, तऽ भात जे उधियाइत रहतै तऽ उधियावला भातके जे ऊपरसँ फेन रहै छलै तऽ लोक एना कऽ अथी करछ लऽ कऽ या छोलनी लऽ कऽ एना कऽ फेक दै छलै चूल्हिके पाछाँमे। तऽ अहाँ ने ओ गरम चीज होइ छै तऽ अहाँ चूल्हिके पाछाँमे ओ भातक फेन कहियो नहि फेकब आ नहि फेकब। आ ओकरा बाद जा कऽ से अहाँ जेना तावामे रोटी पकायब तऽ ओ तावो गरम तावा चूल्हिके पीछामे नहि कखनो धरब, आगाँमे धरब। दीप जे बारब कखनो तऽ ओकरा मुँहसँ नहि फूकब, चुटकीसँ नहि फूकब, ओकरा आँचर लऽ कऽ एना एना कऽ होंकि कऽ मिझायब। आ जखन सुतऽ लागब अहाँ तऽ सुतऽ कालमे ई मन्त्र अहाँ सभ दिन पढ़ब, सभ दिन पढ़ब, ताहिसँ अहाँके नीक हैत। तऽ कहलखिन कोन मन्त्र पढ़ब? तऽ कहलखिन दीप्ति भारा जागू भारा, नाग बरू नागिन बरू, बासुकी राजा बा बरू, बासकनी माय बरू, खोना मामा मामा बरू, दाढ़ी खोरी मौसी बरू, असावरी पीसी बरू, बासुकी राजा बा बरू, बासुकी माय बरू, राही शब्द ले सुती कासा शब्द ले प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी सोना कटोरामे दूध भात खाय, ब्रह्माक देल कोदारी विष्णुक चासल भाग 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 रे कीड़ा मकोड़ा अही बाटे औता ईश्वर महादेव परे गरुड़ के शास्त्र आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि। एहि तरहे 3 बेर अहाँ ताली बजा देबै। ई फकरा अहाँ सुतऽ कालमे डेली पढ़ब, जाहिसँ कि अहाँके कोनो तरहक कीड़ा मकोड़ासँ डर नहि हैत। कहलखिन ठीक छै। कनिआँके विदागरी करा कऽ सासुर आनि देलखिन। सासुर एलखिन, सब दिन खाना पीना बना कऽ रातिमे सुतऽ जाथिन तऽ नाग की करथिन जे हुनकर बरेरीमे लब लब करथिन जे आइ हिनका हम डसि लेबनि, से सोचि कऽ करथिन। जखने सुतऽ लए जाथिन तऽ ई पढ़ऽ लगथिन, दीप्ति भरा जागू भरा नाग भरू नागिन भरू बासुकी राजा बाप भरू बासकनी माय भरू खोना मामा बा मामा भरू बाल बसंत भैया भरू डारी खोरी मौसी भरू असावरी पीसी भरू बास राही सब गेलै सूती कासा सब गेलै प्रात उठी पटोर पहिरी कचौड़ी सोना कटोरामे दूध भात खाय ब्रह्माके देल कोदारी विष्णुके चाछल भाग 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 रे कीड़ा मकोड़ा अही बाटे औता ईश्वर महादेव परे गर्भ के सा आस्ति मुनि आस्ति मुनि आस्ति मुनि। 3 बेर ओ चुटकी थारी बजा कऽ आ सुतथिन। आब नाग सोचथिन कि जे बाप रे, हम एकरा अबै छी डसऽके लेल आ ई हमर पूरा कुल खानदान सबके आशीर्वादे दै अछि, केना कऽ एकरा डसियै, नहि डसबै एकरा कहि कऽ, से कहि कऽ ओ घुरि कऽ चलि जाथिन। एक दिन एलखिन, 2 दिन एलखिन, तेसर दिन एलखिन, एहि रूपे ओ सब दिन अहिना केलखिन। तऽ तेसर दिनमे ओ की करै छथिन, हुनकर जे साउस बदमाश रहै छनि ओहि साउसके डसि लै छथिन, साउस मरि जाइ छै आ अपन नाङ्गर 3 बेर पटकि दै छथिन, जाहिसँ हुनका धन सम्पत्तिसँ घरसँ बाल बच्चा सब चीजसँ भरल पुरल घर दुआर भऽ जाइ छनि। आ तखन ओ अपन बासुकी राजा चलि जाइ छथिन, नाग देवता चलि जाइ छथिन आ ई कनिआ सुखपूर्वक अपना घरमे रहऽ लगै छथिन। तऽ इहे छलाह बाल बसन्तके कथा। अहाँ सब कहू केहन लागल, नीक लागल हैत जँ तऽ लाइक शेयर कमेंट करब आओर हमर चैनलके सब्सक्राइब करब जरूर। जे कोइ कऽ चुकल हैब प्लीज आग्रह करै छी दोबारा नहि करब, आ जे नहि केने हैब जरूर करब। तऽ धन्यवाद सब गोटेके, आब दोसर कथामे भेंट करै छी।